झंझारपुर में खुलि गेल कपड़ा के बेहतरीन दुकान। शादी विवाह के माहौल चलि रहल छै, ठंडा सेहो आबि गेलैया। कोनो भी शुभ अवसर पर अगर अहाँ चाहे छी कि ब्रांडेड कंपनी, चाहे वो कोनो भी कंपनी रहे, के कपड़ा उचित मूल्य पर ऑनलाइन से सस्ता अगर अहाँ के घर में मिले, झंझारपुर मार्केट में मिले, तो अहाँ आओ अरमारियो क्लोथिंग एंड एसोसरीज, जे कि झंझारपुर स्टेशन के समीप अछि। सबसे पहिले अहाँ जे दावा कर रहल छियै ये, जे जे कंपनी के कपड़ा अहाँ दै छियै सेम ओहि रेट पर दोसर दोकान वाला नहि देतै की? कतहु नहि मिल सकैए अहाँके एहि रेटमे। यदि मिल गेलै तऽ हम अहाँके जे छै ओहिके 3 गुना पैसा ज्यादा मिलत आओर प्लसमे कपड़ा अहाँके हम फ्रीमे दऽ देब। छै से अहाँके कते नीक कपड़ा यऽ, उलेन कपड़ा। ई अहाँ पहिरबै तऽ ठण्डके लिए सबसँ बेस्ट कपड़ा यऽ। ठंडी महीना और एहि सबके बड़ी बढ़िया लागि रहल छै। जारा कंपनी के यऽ। एहि एकर सबके अहाँके कते आबि जेतै? ई 700 तक मिल जायत अहाँके, 700 तक मिल जायत। अच्छा, आगू देखियौ और अगर देखियौ। मिलते तऽ बर्बरी कंपनी के भऽ गेल ई। हाँ, बहुत बढ़िया कपड़ा। कपड़ा छू के देखियौ अहाँ सब। अहाँ सब देखबै ने, वीडियो में देख लियौ, लेकिन हम छुए छी, एकदम सॉफ्ट कपड़ा लगैत अछि और घोकचबो नहि करते ने यौ? नहि कलर जायत, नहि रूसी आबि सकैए। कोनो भी कपड़ामे कलर और रूसी के फुल्ली गारंटी रहत हमरा अच्छा लग। ई तऽ शर्ट भऽ गेलै। हँ। कते कते के है ई? ई 800 के मिल जायत तऽ अच्छा, अहाँके। डिस्काउंट कऽ के यौ? हँ, डिस्काउंट कऽ कऽ। अच्छा, ई कपड़ा 800 में मार्केट में नहि मिलतै की? कतहु नहि मिल सकैए, कतहु नहि, पूरा झंझारपुर मे की कतहु। अहाँ सब पूरा देख लियौ, ई मधुबनी मे सब नहि मिल सकैए। दावा कर रहल यऽ कि एहन तरह के कपड़ा मिल रहल छै। और हम अहाँ सबके जानकारी दऽ दी जे ई विंटर देखियौ। सीजन के ना। एडिडास के भऽ गेल। देखियौ क्वालिटी, देखियौ एकर फैब्रिक, देखियौ कते नीक यऽ अहाँके। कपड़ा सब गोटे पहिरै छियै या और देखियौ कपड़ा के क्वालिटी एडिडास के छै। कोन कोन कंपनी के एहिठाम मिल जेतै अहाँ लग? एतऽ अहाँके जारा मिल जायत, सीके मिल जायत, जी स्टार मिल जायत, अरमानी मिल जायत, यूएस पोलो मिल जायत, रेंगलर मिल जायत, नाइकी मिल जायत, बहुत सारा ब्रांड। अहाँके जे ब्रांड तकबै से मिल जायत एतऽ अहाँके। एक एहन कपड़ा मार्केट में नहि मिलतै ओहि रेट पर की? शुरुएमे कहबे केलहुँ अहाँके जे मतलब एहि रेटमे यदि कतहु मिल जेतै मार्केटमे तऽ हम अहाँके 3 गुना पैसा आओर कपड़ा फ्रीमे दऽ देब। अच्छा रुकू, हम कस्टमर से जाने के प्रयास करै छी। अहूँ कपड़े खरीदै लए आयल छियै? हाँ, हम कपड़े ले ले आयल छी। नहि, इनका यहाँ से हम लगभग 6 महीनासँ लै छी। इनकर दुकान तऽ बहुत पहिले खुलल छै, बट आबै छलहुँ मगर चलि जाइ छलहुँ। तऽ एक दिन हमर एगो दोस्त कहलक से जाके देखियौ, कपड़ा पसन्द आयत। तऽ एलहुँ तऽ हम अभी तक हमरा लगैए 30-40 हजारके हम कपड़ा लऽ लेने छी। अच्छा, बहुत बढ़िया। छठिमे हमर कमसँ कम 6 हजारके कपड़ा एतऽसँ गेल आओर जेकरा स्टाफो सबके यऽ तऽ एतहिसँ लऽ कऽ चलि जाइ छै। आओर कोइ भी क्लाइंट हमर, जेना हम, हमर जिम छै एतऽ, आर जे वाई फिटनेस, गुमतीके पास जिम छै, तऽ सबके हम सजेशन देलहुँ, जाके वहाँपर ले लो, चीप एंड बेस्ट क्वालिटी मिलै छै। हरेक कम्पनी मिल जायत अहाँके एतऽ। आ क्वालिटी देखियौ, ई हम लीलमके पेंट छै, ई लीलमके पेंट छियै। हम तीन गो लऽ लेलियै। ठीक छै, अखन तो हम उएह लीलमके पेंट लै लए आयल छी। एहिमे लड़का लड़की सबके लेल कपड़ा आबै छै ने यौ? हँ, सबके लिए मिल जायत एतऽ। अच्छा, अखुनका जे जीन्स सब छै या जे ट्राउजर सब अखन हेतै, जे लेटेस्ट मॉडल सब छै, ओ देखा दियौ। एखन जे नया नया ट्रेंडिंगमे छै से सब कपड़ा अहाँके एतऽ मिल जायत। देखियौ, ई सब क्वालिटी देखियौ, बढ़िया एकर छै यौ। फैब्रिक देखियौ अहाँ। तऽ अमेरिकन जकाँ लागि रहल छै। बढ़िया कपड़ा देखियौ, आ रुसी नहि आबि कलर सकैए कपड़ा। कलर आओर रूसीके फुली गारंटी रहत। यदि अहाँके रूसी या मतलब कलर चलि गेल तऽ अहाँके लऽ कऽ आबि सकै छी, कपड़ा रिटर्न भऽ जायत। आ देखियौ, ई सब कार्गो मिल गेल अहाँके, 6 पॉकेट, 8 पॉकेट सब कपड़ा एतऽ अहाँके मिल जायत। एखन ज्यादा ट्रेंडिंगमे चलि रहल छै। जिनका जिनका लेबाक रहै सएह ने? जिनका जिनका लेबाक रहत से आबि सकै छी आओर सस्तासँ सस्ता रेटमे एतऽ मिल जायत। कंपनी वाला सामान सब होइ छै। एक बेर आबि कऽ जरूर देखी एतऽ आबि कऽ। और ई सब में कार्गो टाइप में जी स्टार भैया, जी स्टार के कपड़ा ओरिजिनल हो में नहीं हो। देखियौ, कपड़ाके कलर देखियौ, कलर बाय कलर मिल जायत। जेहन कलर कहबै तेहन कलर मिल जायत। आओर कोनो कपड़ा यदि अहाँके पसन्द हैत तऽ ओ ऑनलाइन मंगा सकै छी। ओ हमर सबके वेबसाइट छै। ओ कहब तऽ हमरा व्हाट्सअप पर मैसेज करब, हम अहाँके जे छै नंबर अथी कपड़ा उपलब्ध भऽ जायत अहाँके। औरो कस्टमर अछि, हुनका सबसे जाने के प्रयास करै छी। आखिरकार ई जे कपड़ा, एना तऽ हमहूँ देखै छी और सब गोटे कपड़ा पहिरै छै ये, बहुत बढ़िया क्वालिटी के कपड़ा और बेहतरीन रेट पर। और जे दुकानदार के वादा केने अछि दुकानदार, ओ तऽ हुनका पूरा करैए पड़तै अगर मार्केट में एहन तरह के चीज मिल जेतै ओहन रेट पर तब। और एगो भाईजी अछि। सर, सबसे पहिले स्वागत अछि अहाँके। धन्यवाद। अच्छा, कहिया से कपड़ा खरीदै छियै दुकान पर? लगभग कपड़ा जे छै एक सालसँ खरीद रहल छियै एतऽसँ हमसब। लगभग हमर पूरा फैमिली आओर मित्रो सब खरीदै छथि एतयसँ। लगभग कपड़ाके जे क्वालिटी छै बहुत बेहतरीन छनि हिनकर। तऽ आइ तक कोनो हमरा कम्प्लेन आयल नहि है कपड़ामे कोनो। एखन तो कपड़े किनै लए आयल छियै अखनो ने? कपड़े खरीदै लए आयल छी हम एतऽ। अच्छा, जे रेट ई सब बता रहल छै या ओ सही रेट छै की? रेट बहुत परफेक्ट रेट छनि हिनकर, जे छै मार्केटसँ बहुत चीपमे छनि रेट हिनकर। हिनकर वादा अछि आओर दावा सेहो केने अछि जी। कि अगर मार्केटमे एहन तरहके कपड़ा जे रेट हम दऽ रहल छी ओहि रेटमे मिल जेतै तऽ तिगुना पैसा मिलतै आओर जे कपड़ा ओ लेने रहतै ओ कपड़ा ओकर रहि जेतै। एकदम सही बात कहि रहल छथि। पिछले बेर हम हिनकासँ टी शर्ट लऽ गेल छलियनि हँ, जे छै अहाँके, तऽ रेटो हमरा तऽ बहुत बढ़िआँ लागल आ कपड़ो बहुत बढ़िआँ छलै। एखन तक हम पहिरते छी, लगभग ओ कपड़ाके हमरा साल भरिसँ ऊपर भऽ गेल। सबके एगो डॉट या संदेह बुझियौ कि कपड़ा खरीदबै खरीदबै कलर चलि जेतै, रुसी आबि जेतै, इहो सब देखैके मिलल। अहाँ पुराना कस्टमर छियै तऽ? नहि नहि, एहन कोनो जे छै हमरा नहि भेटल हँ आइ तक। एहन कपड़ामे कोनो जे छै क्वालिटी बहुत बढ़िआँ रहै छनि हिनकर। अपेक्षित जे बाहर मार्केट छै ओहिसँ बहुत बेहतरीन कपड़ा यहाँ भेटल। हिनकर दुकान के खासियत के बारे में बता देलहुँ, कपड़ा के क्वालिटी देखा देलहुँ। या आब हम जानऽ चाहब हिनका से कि अगर दूर दूर से आदमी अबैत अछि तऽ ओ कोन कोन माध्यम से अबैत अछि, आओर अगर नया आदमी एतै तऽ ओ केना एतै, आओर घर बैठल अगर ऑनलाइन कपड़ा परचेज करऽ चाहतै आ वीडियो कॉल के माध्यम से, जेना व्हाट्सएप पर अपना आर सब करै छियै या, तऽ ओ केना करतै, ई पहुँचेतै या नहि पहुँचायत, ओ सब जानकारी हम लै छी। सबसे पहिले कतऽ कतऽ से अहाँके आदमी अबैत अछि? हमरा तऽ सहरसा सुपौल सबसँ आदमी सब अबैया। इम्हर अहाँके जे छै से मुरिया तारसरायसँ लड़का आयल छलै। दूर दूर, बहुत दूर दूर तऽ जते हम सोचि नहि रहल छी ओहिसँ दूर दूरसँ लड़का सब आबि रहल यऽ, पहुँच रहल यऽ। जेकि एतऽ अहाँके स्टेशन छै, ट्रेनके माध्यम छै सबसँ पहिले, आओर जे जिनका लग बाइक रहै छनि बाइकसँ अबै छथि, या तऽ ओ बस सुविधा, सब सुविधा एतऽसँ मिल जाइ छै। कोनो ई नहि छै जे आबैमे किनको दिक्कत हेतनि। यदि नहि ऑनलाइन चाही तऽ ओहो अहाँके व्हाट्सअप पर मैसेज करता तऽ ओ चीज उपलब्ध भऽ जेतनि हुनका। नंबर कहि देबै तहन। नम्बर भऽ गेल 62 99 17 81 57, हमर नम्बर भऽ गेल। एहि नम्बर पर स्क्रीन अहाँ पर हम सम्पर्क कऽ अहाँके सकै नंबर छी। दऽ दै छी व्हाट्सएप वाला। आओर जे स्थान है झंझारपुर तऽ बहुत बड़ा छै या, हँ। तऽ कतऽ आबि जेतै, कोनो लोकेशन जे लैंडमार्क है जे ओ कहि देबै तऽ। झंझारपुर स्टेशन रोड, सिटी मॉलके बगलमे। देखियौ, स्टेशन सामनेमे हम अहाँ सबके देखेबे करलहुँ शुरूमे, एहिठाम जे छै अहाँ सबके ई चीज देखैके मिलत।